बुआ ये कते टाइम लगते आरो? लगते 15-20 मिनट लगते। हम कथी सोचलियै, हाँ। साँझे में सबके बना के खिया देतियै नै। हाँ, हाँ, अखनी हाँ। अब दिन देखार कथी खियेबै? हम्म। ई कतऽ गेलै सुखरा? सुखरा के कहै सबके कहि आबै ला। आये, अहाँके दिमाग साफे नहि हबा। प्याज कहने रही लाबै ले लियै? आनि देली घर में। एकर पेट एते काला फूलल है? कहिला फूलल है? गोबरी है तऽ नहि फूलल रहतै? आ एगो बात एम सुन, कथी कहै छी, जाउ टोला में कहि आबे, जकर जकर घर में खाइ छियै कि नहि भोज बतेर, हाँ। तकरा तकरा घर में कहि देब, हमर घर में चढ़ौना चढ़ल है, से ओतै खाना बनै है साँझ में, से बात कहि के। ए, न्योत देबै? हाँ, आ सब गोरे अइतै। अच्छा ठीक है, तऽ हम जाइ छी। ए, याद राखब, जकरा जकरा घर में खाइ छियै तकरा तकरा घर में कहिए के है। जेकरा जेकरा घर में खाइ छी एको गो नहि भूलब से। हाँ, नहि तऽ उल्हन दिअ लागै है। हे से। टोला के आदमी सब नहीं नीक छै, चटे मुरहन दऽ दे नहीं बुआ। हम्म। ई अथी कर दी, आंतरी भोतरी निकाल दियौ, अब तब हम धोइ देब। आंतरी भोतरी के तारे अहाँ सब पिसबै, अथी छिलते है। ओहिमे टाइम लगता है। टाइम लगते ते के बात करो, निकाल दू, हम निकल देता है। एक तऽ ई रौदा अपने उड़ जाइ छै, केस में से बुझाइत रहै छै आगे फेंक या एकरो दैये दै छै। सरलाही भौजी हे, सरलाही भौजी, सरलाही भौजी। के छी? हम छियै दिया ना। आइए सरलाई सरलाई केला करै छियै? एहि टोल के लोग एगो भाषा सीख लेलै, सरलाई सरलाई कहे। है तऽ सरलाही के छी तऽ सरलाही कह देली तऽ कथी भऽ गेल? हाँ, तऽ सरलाही के छी तऽ सरलाही वाली कहू ने, तऽ सरलाई सरलाई कहैत रहै छी। हे भौजी, सरलाही के रहू चाहे सरलाही रहू, ओहिसे हमरा कोई माने मतलब नहीं। नीचा बैठ, अहीं के फायदा वाला बात होई। कथी कहै छै? हम अहाँके न्योता देबे आयल छी। कथी के न्योता? हमरा घरे दूगो खसी चढ़ली की, तऽ हम साँझ के न्योता हम चलि आयब। आइए, तऽ हम अकेले आयम कि अपना धिया पुता के लेके आए? हे भौजी, अहाँके कहलियै तऽ अहाँके घर में जतेक आदमी सबके लेके अयबी ना। हाँ, तऽ एना फरछा के कहू ने। हे बौआ, हमर माइयो हमरा घरे अकेली है, अपना माई के बोला लू। बोला लू ना, अपना माइयो के बोला लू, अहाँ अपना बहिनो के बोला लू, आ जतेक कर कुटुम्ब है सबके बोला लू, कोनो कमी है? हाँ, तऽ बोला लै छी। ठीक है, तऽ हमरा औरो घर जाए के है। ठीक है भाभी। जाओ। मुड़ी में कते केस है, झरका दै छियै ने तऽ निमन से अथी भऽ जेतै। हाँ, कथी भेल भौजी? झरक गेलै। कहै छै हम बना देब हम अपने से। हम कहली कि अहाँ सबके काम आसान कऽ दै छी। है खुशी के खबर, खुशी के खबर, कतऽ छी लटलाई भौजी? है खुशी के खबर, कतऽ छी लटलाई भौजी? लटलाई भौजी। आइए, हमरा अहाँ लटलाही केला कहैत रहे छै? हमर नाम पाखी से माँ के कहलै छी ने। तऽ लटल छी तऽ लटलाही कह दै छी तऽ कथी भऽ जाइ? कथी कहै छी से कहू, हमरा कोन खुशी के खबर है? हे भौजी, हमरा घरे भोज है। कथी के भोज है? आ नहीं, दालि भात के होय तऽ हम नहीं जाब खाए लागे। है दाल भात के, खसी चढ़ल दूगो। ए, तऽ खस्सी के भोज हब तै लागे ले कहब। आइए सुन न, ई सीना पके जे रही है न, से मांस हमरा लागी रहब रखले, आ सीना के भीतरी के जे कलेजी रही है सियो हमरा लागी रखले रहब। बड़ निमन लगैत रही खाए में ये बौआ। तऽ आब तब खाब कि हमरा सीना पर ठोकले छै, कथी हमरे सीना के मांस खाए? ए बौआ, खस्सी के मांस के नाम सुनलिए ने, मुँह में से हमरा पानि आबऽ लगल। हाँ, तऽ पानि आबे लगली तऽ खा ले, तऽ पानि सूखि जेतै। अहाँ आबि, अहाँ बस हमरा अंगना में पधारि देब, ठीक है? अहाँके जे पीस चाही हम धऽ देब। हाँ, उ तऽ खैबे करबै। अरे सुनू ने, जे खा लेबै आ कनिका घरियो लागी लऽ अबै। तऽ इनका कला डोल लऽ के चलब, डोल भर के लेले चलि आयब। होतै, अहाँ ओहि लागी तऽ हमरा बड्ड निमन लगैत रहै छी। ठीक है भौजी, तऽ औरो घर हमरा जाए के है। हाँ, होतै तऽ जाउ ने, हम अयबे करब। अयबे करब भौजी, हम अहाँके इंतजार करब टाइम देख देख के। हाँ, तऽ सीना पर के मांस रखले रहब। ए आयब तऽ रखले रहब तऽ। एक बार सुनू ना, कहलिए सच्ची के हम डोल लके आए। ए, आयब लऽ के डोल तऽ। होते, हम आए के माय के खस्सी के मांस खबी आए। कुछ दिन के बाद कुछ लोग घरे बनाए, लेकिन ढोबे नहीं हाथ पर जेबी तो भरि पेट खबे आ डोलो में लो। सब तऽ कहले कि खस्सी के भोज होइ है, हमरा कुछो जानकारी नहीं हब। कुछ ने सबके सुखरा तऽ घर कह देलियै। आइए बौआ यै, सुनू तऽ। कहू ने। कहली ग, अहाँ घरे कहाँ दुना खस्सी के भोज हब? है तऽ कथी? तऽ सबके तऽ नौता दऽ देलियै, लेकिन हमरा घर दिसन कहाँ देलियै य? अहाँ घर दिसन? हाँ। तऽ लू ने, अहूँके भेल न्योता। आइए, तऽ ओना घमंडे से कहै छी। हे भौजी, अहूँके न्योता भेल, अहूँ साँझमे चलि आयब खाय। सच कहै छी ने? क्रिया खा के कहै छी, चलि आयब, भेलै। चला हे, सुनू ना, हम अपना नहि बौआ सबके लऽ लेब। हमरा घर दूगो मेजमान आयल है, हमर दीदी सब। लऽ लेब, सबके लऽ लेब। अच्छे केहन है के पुछलियै तब कोइ नौता का। आ ओना खस्सी के भोज है, पूछि के नौता लइयो लेली तऽ ठीके भेलै ने। पीस कनि छोटे छोटे कऽ भौजी। देलियै ये 10 गो रखैते। भौजी। हां। आ सबके कह देलियै। कहि देलियै? आ सबके कहि देलियै। आ सुनू ने, हम कथी कहै छी। कथी कहै छियै? आ, कनि सीना वाला पीस आ करेजी कनि अलगे राखि। कहिया? एगो आबे वाला है अपन आदमी, आ कनि भुजलो में से निकाल के राखि दियौ। कहिला से आइ पार्टी उटी के व्यवस्था है, उहन क्षति नहीं करू से कहि देलियै हमरा। पार्टी के व्यवस्था नहीं है, लहे खते उ कनि हमर खास आदमी, अपन आदमी के। खास आदमी है अहाँ के, खास होते तऽ हमरो के खासे होते ने। अहूँ के खासे आयल तऽ देख लेबै। हाँ तऽ कहि देली, भूजल हम राखि देबै, लेकिन उ दारू तारू जे पिए के व्यवस्था कर दै छियै, ओना करे के जरूरत नहीं। उ दारू पिए वाला आदमी नहीं है, अहाँ कहला ना बात समझी छी। हाँ तऽ वएह कहि देली, नहीं पिए वाला है तऽ बड बढ़िया है। भऽ गेलै, देखियौ आ पीसो बनि गेल है। हम कथी कहै छियै, कड़ा चढ़ाउ भटिबा आब बनेबै। अच्छा ठीक है। आ कहली या कोई छूटल के नहीं ना? अहाँ के बुझाइ हमरा से छूट सकी? नहीं, उल्हन दैत रहे एतौका। नहीं छूटल है हमरा। से बड खराब है। हमरा के एगो छूटो जाय है तऽ अपन की कहै छै, कहलक से नहि कोनो बात नहीं कहलकै, लेकिन एतना घिना दै है। चलू ना भौजी, अखन ते नहि चलल होइया तऽ मांस जे एते खेबै तब केना चलबै? भोज खेबै तऽ चलल रहतै, चलू ने। आ एकटा बात हमरा नहि समझ मे अबैया, ई कठौती लगा केला जाय? उ सुखरायल छलहुँ तऽ देला ने, तऽ कहै छलै सब कोइ आब खाय लए। सब कोइ के कहलक आबै लए तऽ सब कोइ जैता खाय लए, तऽ ई कठौता बैठ के केला जाइ छ? आँय? उ हमर दीदी सब आयल ने मेजमान, आब तऽ कहलियै खाइयो लेबै, आब खा लेबै। आ ई कनिया के लए डोल लऽ के जाय है। चलू ने भौजी, चलबो करू ना। भैया हमरा कहलकै सुखरा बौआ से खाइयो लेब, अहाँ लागी हम छाती पर के मांस धऽ दिए चोरा के, तऽ उहे वाला हमरा लागी धऽ देता। कहलकै डोलो लऽ जाओ आ डोलो में मांस भरि के लऽ जाओ, ताहि लागी लऽ जाइ छी हम। ए तऽ सबके सब पाइ से अरमान है ना। अहूँ कुछो बोइक लैती, अहूँ कैला खलिए छी लेने आउ डोल हमहूँ। आँय? ए बौआ, हमर माय अबते होती गाड़ी पकड़ के, इनमें खा ले। अरे बा, एहिके मतलब अहाँ अपना मताइरो के छियै बोला लेने? हाँ, बोला देले छी ओकरो। नहि तऽ ओकरा अथी देती तऽ जरे सरे चलती, कोन जरूरी छलै? अहाँ ताले चलि जाउ अपना माय जरे आब, आ हम जाइ छी खाय आबै लए ताले। नहीं, निमन निमन माछ साथ जतै खा लेती सब गोरा, तऽ हम कथी, हम पाछा जाओ। चलू हम हँ, अहीं तऽ सब। बुढ़िया है तऽ बुढ़िया हड्डी छी बे, तऽ बुढ़िया के हड्डी टूटत, आ न ताहि होती दुआरे तऽ- कहलियै। न होती तऽ सुखरे बुआ के बाटी में धऽ लेबी, माय लागी घरिये खा लेते। चलू, ई कठौती डोल बाली और सब पहिले तऽ खा लै छी। केना बात करे भैया, खोल के लऽ के आबो तब ने लऽ के जाइ छियै। बात तऽ होबे नहि करे, कल के एक बाप के दल तऽ सब बाप के। चल, कतऽ छी सुकरा रे सुकरा? ये के हल्ला कर के माय गे my, कठौती आ बाल्टी गे तो ये हेडलाइट वाली केना चलि एलै? ई हमर कहिया के हित पर रहे हम, ई नहीं चले या। आइए सुकरा बौआ, ए सुकरा बौआ। कथी भेल? आइए, ये कथी है? कठौती बाल्टी लऽ के ई सब तऽ आबि रहल है, कथी बात है? आ ई मोटका एकरा के कहि देलकै या? भौजी, मोटका के तो साइड के हम न कहलियै, आ उ हटलेटवा वाली अपने से बेर बेर पूछी छली हमरा, कहै छली। तऽ बेर बेर पूछतै, कहियो कुछो करे है तऽ अपना सबके कहबे ने करे खाइ लए, ओकरा के कहि देलियै अहाँ? भाभी, हमरा नहीं बजायल ग की? है कथी ने बजेतै तऽ ना तऽ पिहानी चलबे ने कर, आ बियाह मतलब लाजो है निर्लज्जा का, केना आवल जाय है? उ सब छोड़ू न भौजी, ओहि कठौती आ डोल पर अहाँके ध्यान हवा, ओहि मर्दावा के पेट पर नहीं ध्यान हवा, ओहि से बेसी तऽ पेट में समत है। नहीं नहीं, अहाँके हम नोत देलक कहली कठौती आ डोल कहली लोक आबै ला आदमी के लागे। नहीं तऽ हम थोड़ी नहीं कहलियै ओकरा सबके कठौती आ डोल लऽ के आबै। हमरा तऽ कोनो कर्म करै छी, कोनो कर्म करै छी, हमरे कुछो करे पड़तै। एहन कते की नतना हेतै बिना कहले लोक से नहीं जाने। ठीक है ठीक है, आ जाओ आ जाओ, बोले जाओ, हमरे कुछ करे पड़तै तबे होतै, नहीं तऽ जते मौसा है सब मौस हमर आइ उठ जेतै, हम सब कथी खाएब? रौदो लगे सुकरा अधान हलो ऐ पार बैठियो टन्ने में। बैसा ना। आँय, बड़ मन उदास कऽ के बोलै छै, की बात है? काम धंधा ज्यादा है भैया, तऽ काम धंधा करै छी तऽ बिजी छी ताहि दुआरे था। ओ काम के अंगना में एने होई बुझलै, हमरा सबके दऽ दे खाइ लए, हम सब झटाक नाही एक घंटा डेढ़ घंटा, बेसी नहीं, एक घंटा डेढ़ घंटा बैठ के बुझते है, बुझलिए? मात्र एक एक घंटा? हाँ हाँ, एक घंटा में आब जे चलि जेतै पेट में से खाइए लेबै की। ले ले पता उता लऽ के आ। ठीक है, तू पैसा हम दुकान पर पता लऽ के आउ। अच्छा, तू दुकान पर जल्दी लऽ के आ पता। सब पैसा हम ले लेबै। हाँ, एक बार जल्दी लऽ के आबि, रौदा में ठाढ़ एगो तो भेल तू छी। कैला पता के इंतजार करे जा, कटौतिये में कह ना कतऽ गेलै सतरे वाली? देखी बैठल छी, दियो ना भौजी, कठौतिये में खा लेते। नहीं दीदी, पहले हमरा खिया दू तब पारस लेबे बाद में। हां दीदी जल्दी जल्दी बिछा दू पत्ता, हम सब खा लेबे। दियो दियो एकरा सबके, हम ताले बैठे छी सुकरा पता लग होते। हां हां कोन चीज भौजी करी भेल? दीदी पूछो तो भौजी, पूछो तो करी भेले। ये कथी भेल के कहियो ना। गे my गे गे केना रहब, केना रहबे? कथी भेलै से? ए कथी भेलै से? कथी ला कहै छै केना रहब? ये बौआ, ये बौआ कथी कहू ये बौआ। है त कहबै नै त केना बुझबै? ये हमर माय मरि गेलै। मरि गेलै? अहाँके मम्मी तऽ जुआने छलै, केना मरि गेला? बेमारी छलै या बेमारी मरि गेलै। कते सिहंता से लिए भोज खाइ लनी आ ये मोर के छलै ओकरो। अय कनिया के जानै है कखनी के मरतै है। एना में भोज केना होते भौजी? ये बौआ ये एना में भोज नहीं होत ये, हमर मताई मरि गेल। आये दीदी भोज केला नहीं होतै, हम सब मांस ल जाइ छी घरे आ भात बना के खा लेबै। ए कनिया, ए ए मांस कहियो जिंदगी में नहीं देखने था, छुटका भ गेलै। तू आब छुटका वाला मांस खेबा, सब फेंकऽ पड़तै। सब फेंकऽ पड़तै, सब फेंक देबै। भैया केहन बात बजै छी, ओकरा भेलै छुटका, अपना कथी के छुटका? है त ओइ घर में छुटका भेलै त ओइ घर में के चीज नहीं चुएला। खंगटा छा कहियो देखने है हम छा। हम त नहीं खाब भौजी, हम जाइ छी। हां बौआ जाओ जाओ। अरे हम अपना माइयो के हम बोला दे। हाय हाय ये गोर के नोत रे सब गोर चल कर जे बड़ नीक लगै छै गे my गे। कम से कम सब कोई खा लेती तब आके my मर जेती त ठीको रहती ना। आये त हमरा कनी के हमर माय के कह जा तू सब जा, हमरा भी पेट भरल छै, तू सब खाय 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 करै जा। चल आ तो सब बुझाया के तू आ गेल छी तो बहाना बना लिया। दोनो हमर केंद्री छै। यौआ हाबा चलू ना। चलू अहाँ घर आब कोनो भोज होत त हम नहीं आब। कठौती ल कोई मतार मरि गेलै। खंगठली सब जेना बाबू जिंदगी में कहियो देखना नहीं है, माछ मस्ती नहीं करे है, खैतिए करती तब ने। कठौता लऽ के गेलै, बाल्टीन लऽ के बोलू बोझ के लऽ जाब त अपन घर में जाइ छी खाय लए करती, एना के झोर दऽ दे है, एगो बुटी दऽ दे है। आ हमर घर में कठौता लऽ के हमर देबै ने नीक है। पगलवा कहीं का जकरो ने तकरो नैत के चलि एलै। जनी जात के साथे दिमाग छै। छुटका वाला मांस जा कतऽ जाइ छलै? चल ना पता लियै। नहीं खेबै। ए चल ना। ए ओने हम छुटका वाला मांस खायब। कथी के छुटका वाला मांस? तू चल ना। ए तोर भैया के साउस मरि गेलो। साउस मरि गेलै? हां मरि गेलो। चल रे दीदी हमरा पीत ल रट। अरे बौआ हमरा लाग्या उ कथी के करेजी वाला मांस रख ले लेली ना। आब उ बुढ़िया मर गेली ओकरे करेजी खात। अब एकरा घर कथू के भोज दी त हम त नहीं आबे। चल दोसर घर जाके चाह के एना करा ना हे, घर वाला के करेजी केला ने कनी काट के राख लेने था, वएह कनी कनी सेक सेक के खैता। केहन बात बजै भैया तो? है केहन बात बजे है के नहीं देखने था कहियो बाप जिंदगी में मांस त नहीं कहिया। आ चल आगे ले रुकल छियै तब भाई घर चलू। देखले केना ने रहतै, कथी ने खाइ छै कोनो घर में। ओकरे पाट लड़ी।